नमस्कार, प्रणाम श्रोता बंधु। देखियो, रंजीत जी के देखे ला कते भीड़ लग गेलै। देखियो, कते दर्शक सब चलि गेलै, सब आदमी। चल, बहुत खुशी के बात है। नमस्कार, प्रणाम। हम छी मंगला और आइ हम बहुत खुश छी एहि दुआरे कि आइ हमर दोस्त रंजीत जी के शादी भेलै हँ, जिनका कि हमरा साथे अहाँ सब देखैत होबै हर कॉमेडीमे, हर चैनल पर दुनू आदमी साथमे हमेशा काज करै छलहुँ। तऽ हुनके रातिमे शादी छलै, तऽ शादीमे हमसब बारी बाराती अटेंड केली और ओहिके बाद हमसब खूब मस्ती केली, एन्जॉय केली। तऽ देखियौ, रंजीत जीके शादी भऽ गेलै रियलके। देखियौ, हाय करि दियौ। हाय हाय। तऽ देखियौ, रंजीत जीके शादी भऽ गेलै। हमसब बहुत कोशिश केलियै, कहलियै कि साथमे रहै तऽ हिनका शादी करवाइए दै छियै। आ देखियौ, लड़कियो जे छथि जे इनके बराबरीके है। दोनों आदमीके जोड़ी बढ़िआँ है, दोनों आदमी सलामत है, एकदम जोड़ी बढ़िया है। तऽ ललन जी, अहूँ कुछ कहियौ। की कहबै हम? खुशी अछि जे रंजीत जी दोस्त के शादी भऽ गेलै। हँ, बहुत हमसब खुश छी। मतलब कि सोचि नहि सकै छी, हमसब सोचबे नहि करै छलियै कि शादी हेतै हिनकर, लेकिन कहै नहि, भगवान ऊपरेसँ जोड़ी बना के भेजै छै। तऽ रब ने भी खूब जोड़ी बनाई है जनाब, दुल्हा भी लाजवाब, दुल्हन भी लाजवाब। दुल्हन भी लाजवाब। दुनू एकदम मस्त है। जोड़ी भगवान बना के भेजने है। दुनू आदमी के जोड़ी अहिना सलामत रहे, दुनू आदमी के प्रेम स्नेह दुनू आदमी बनल रहे। हाँ, दुनू आदमी के प्रेम स्नेह बनल रहे। और रुकू, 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 20 पिपरी चल रहे हो। साथ ही हमर चैनल पर अगर नया छी तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करब, मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल। और जहिना हमरा हर चैनल पर प्यार आशीर्वाद देलहुँ, तहिना हमरा इहो चैनल पर, अपन चैनल पर प्यार आशीर्वाद बनेने रहू। ठीक छै, तऽ नमस्कार, बाय। हाय दोस्तों, हम लोग जो है ना बहुत खुश है। सच में बता रहा हूँ दोस्तों कि हम लोग आज बहुत खुश है। हमारे फ्रेंड का शादी हो गया है। जो छोटा सा फ्रेंड था, अजूबा सा था, इनका हम लोग जो है ना शादी करवा दिए हैं। थोड़ा इनका भी दिखा देते हैं। आइए हो, इनको दिखाइए। देखिए, इतना छोटा है ना दोस्तों। गाड़ी पर चढ़ा। गाड़ी पकड़ो खाली, गिर। हाँ, दो तो गाड़ी पर। ये देख लीजिए, इनको शादी करवा के हम लोग बहुत खुश है दोस्तों। सच में बता रहा हूँ, देख लीजिए कितना छोटा है। चलिए दोस्तों, अगर आप लोग को ये वीडियो पसंद आएगा तो वीडियो को लाइक कर दीजिएगा और चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा और साथ में प्यारा सा कमेंट कर दीजिएगा। चलिए, तो आगे का वीडियो दिखाते हैं। अपने दुल्हा सरकार को घुमा रहे रंजीत जी, इधर देखिए थोड़ा। बुलेट पर घुमा रहे हैं। इनको साली नहीं है, इसीलिए लड़के को घुमा रहे हैं, नहीं तो रब ने भी खूब जोड़ी बनाई है जनाब, रब ने भी खूब आगा से जोड़ी बनाई है जनाब, दूल्हा भी लाजवाब है, दुल्हन भी लाजवाब, दूल्हा भी लाजवाब है, दुल्हन भी लाजवाब। अरे कि देखियौ दर्शक बंधु, हिनका देखे के लेल कते भीड़ लागि गेलै। पूरे ग्रामीण सब, सब गोटे चलि एलै। अब हम सब जायब तऽ खायब ने दुल्हा सने। देखियौ। कनि मंगला भैया के सेहो देख लेबै। देखे में रंजीत जी छै अजूबा तऽ। अभी कभी दिखाइए। पहली बार ऐसा अजूबा शादी हुआ है। हाँ, इसको साथ जो ही बात है, शादी नहीं, अजूबा शादी शादी का बोला भी जा। वीडियो इस चैनल पे अपलोड होगा, बहुत जल्द ही दिखाएंगे आप लोग को जो कैसे ये शादी हुआ, शादी कैसे नहीं, जयमाला हुआ। अजूबा शादी है। जो अगर नहीं हेतै तब इहो नहीं हेतै। चढ़ल ई भगवान छथिन। अहाँ जब आज छै रंजित भाईजी के चक्कर में की मनुष्य कहला नहि चाहै छै। छियै? मनुष्य रहै छै तऽ एतेक लोग अयतै देखै लए? ए चाची। बाप रे, कलाकार सब, मनुष्य कतौ नहि छै। वही आ ने। ई छथिन भगवान, एकरा प्रवेश देलकै अपना अपना छिपा के। पूरा खूबसूरती में नहि देने छै एकरा, बुझलियै? देखियौ, तब सब प्रणाम केलकै आ सब देखै लए एलैया। अहाँ हिनकर शादी के बारे में की कहला चाहै छियै? कनि दुल्हन गप करियौ, कनि कहियौ कनि। शादी के बारे में हैया, हिनका दादी से पुछियौ। छियै। दादी, एहि कैमरा में कहियौ कि हिनका शादी से अहाँ सबके केहन अनुभव भऽ रहल है? अहाँ सब खुश छियै? दियौ, वीडियो बनि रहल छै। कहियौ। अहाँ सब खुश छियै कैमरा अहाँ में? सब खुश छी? हिनका शादी करेला से एकरा एकरा शादी जे केलहुँ हँ से अहाँ सब खुश छी ने? रंजीत जी को। हमर ई पोती, पोत जमा भेल, हुनका दादी हेबै हम। रंजीत जी का मुंह दिखाइए। थोड़ा सा इधर। बुझलियै? हाँ, बढ़िआँ, खुश छी ने? खुश खबरी छै, आबै जाइत रहब, दुल्हो एतही, सब एतही। हिनका दादी के कहै के मतलब भेलखिन कि लड़का के जे शादी भेलैया तऽ इनका से अहाँ सब अगर खुश छी तऽ वीडियो के लाइक कऽ दियौ और कमेंट कऽ दियौ। और अहाँ सबसँ रिक्वेस्ट केलन केला हन कि अहूँ सब आउ ससुरारि आओर घूमे फिरे लए, हिनका से मिल सकै छी, भेंट मुलाकात कऽ सकै छी, से कहैके मतलब भेलखिन हिनका। ठीक छै, तऽ अहाँ सब अगर चैनल पर नया छियै तऽ हम एतबे बार बार रिक्वेस्ट करब कि चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। अहाँ सबके अगर भेंट मुलाकात करैके छै तऽ बिंदास आबि सकै छी, कोइ दिक्कत नहि हाँ, छै, सब- अहाँ सबके स्वागत छै। सब भागशाली छी, आ ओहिठिना जाय एहिठिना जायब, सब भागशाली हैब, कनि बुझलियै? कहियौ। सब कोइ मिल के आबू ओहिठिना एहि पंडाल मे आ एहि पाछू पंचायत आगू मे मे? एहि पंचायत मे आयब, नहरी पंचायत छै उ, बुझलियै? उर्वा गाँव, ई उर्वे वासी मे हमरा आरके सब छी। अहाँ सब खुश छी ने? खुश रहब, आयब जायब, बस भऽ गेलै, कोइ दिक्कत के नहि, कोइ बात व्यवस्था खराब नहि, बड नीक। चलू चलू, ठीक है दर्शक बंधु, तब हम विदा चाहै छी। नमस्कार, प्रणाम। प्रणाम।